पकड़ल बोल। सब दिन काट के भाग जाय छले है, आइ बिना नंगरी उखाड़ ले तोरा छोड़बो। जा उड़ गेली हो, नहीं पकड़ल। अच्छा ठीक है, आप जब पकड़ेबे तो बिना नंगरी उखाड़ ले तोरा छोड़बो। आयो मेघ बरसी है, फुनी पड़ी है, फुनी पड़ी है। नहीं मेघ बरसैया, नहीं वरियानी चुवैया। ई फकरैन कहाँ से लाग गेल हमरा के मूड़ी पर दूध उधेल देलक? रे बच्चों की बेटा, रे तोरा आँख में मार की देने छला कि टुनकी में गेल छली रे बटखौ की बेटा? रे नाइनटा के बाजार है आ सारा दुनिया के सामान ल के पसार देने छली, तोरा आँख में गिरियो पड़ते कहै छ। कल कयान का पैया उठबे त अपने पर भूमोर उठ जाई। रे बटखौ की बेटा, रे सब दिन जे अबै छलियै बाजार में तो जोरे जोरे अबै छले, आई मोरकी में गेल छलिया। आई गे पहिने बाजार में चलि एलही रे बटखौ के बेटा। एकटा बात कह, तोही हमरा मूड़ी पर दूध उधेल देले। देखबही बटखौ के बेटा, बेसी लबर लबर करबे कि ने तो एगो ठुनका धा आ एकटा धा आ ठोर। ई तऽ गुण भेलै हम झाँपली, नहीं तो ये नाक पर से थुथना हटा दी। नहीं नहीं, ये ठुनका एहि गाल में, ये ठुनका एहि गाल में। अल्लाह बीचे में खड़ा बैठ जाए, जन सब लड़ाई होई तो हटा के जाए कि मार खा के आई ओकरा सिद्ध कऽ दितियै। आई गेले बबुआ गई, एकटा बात कह, एक दिन तोरा घर गेलियै आ कहलू गई ले बबुआ कनिका दूध दे जाइ छी चाह बनाबे, तऽ कहली दूधे नहि। आ देखी तऽ मूड़ी पर दूध उझल देला फोकराइन लगिया, ई तोरा अपन दूध रहल हो गे। देखबही बटखौ के बेटा, थुथना जे नहीं टूटलो के जाय थुथना तोड़ देबो। कथी बेचै एलियै कथी? रे बटखौ के बेटा, रे हम तो हमरा तो दूध है। आरो कथी हो? आरो कथी है? हाँ? रे बटखौ के बेटा तोरा नहीं मालूम छा? अरे कभी तब ना बुझ। अरे हमरा बात में है माखन मिश्री हाँ। आ वही के साथ साथ महेश के दूध। ओ तब तो सबसे पहले तोरे बिका जतो। रे बटखौ के बेटा कथी बिका जता? अरे कथी बिका जते? अरे हमरा तो महेश के दूध है। तो वहे कहलू महेश के दूध आ माखन मिश्री बाजार में सबसे निमन सामान उहे भेले, सबसे पहले गैंकी ल लेतो। हो भैया आय आयो तोर सामान बिकेला? हमर सामान नहीं बिकल, अभी कोई नहीं लेलकै या। अरे बटखौ के बेटा तो तू सामान बेचे छे तेने तो के लेतो? ए आइ गे एकटा बात कह, तोरा घरे गेल छलुआ तऽ कोना में रहले टांग पसार के 22 भात उजरा प्याज आ चिलर के चटनी खाइ छले है, तऽ एना के आँखि मारि देलू हम चलि एलू। आयो भैया आय आइ हमरा घरे तो कहल। हाँ तऽ हमर माय कथो कहलका? तोर माय कहलकौ कि मंत्री साहब। की कहलको भैया? हाँ हमरा बेटी के कहि देबै बाजार में माखन मिश्री दूध बेच लेतै आ अलुआ खरीद लेतै, बिहान तोर पर तोहार है तू। देखबही बटखौ के बेटा, रे हमर पर तोहार होतै। तोहर नियत तो क्या कर ए लुचिया छड़ा के बेच रे बटखौ के बेटा। चल चल भैया। आय आयो फेर लगा लगतै तऽ सामान नहि बिकै। आ हे बौआ देखिए बेर भऽ गेलै। ताहि लऽ कऽ अपना अपना जगह पर बैठ जा। हाँ, आब गहिंकी केम्हरो के- से अहाँ कहतै तऽ सामान तऽ बिकेबे करतै। हाँ चल, अब गहिंकी के बेर भऽ गेलै, चल अपना जगह पर बैठ कऽ जो। तो अपना जगह पर बैठिए, हम अपना जगह पर जाइ छी बैठे। याब बेचबै तऽ ऐसा माना गई बहिन बहिना। ये बेचबै सामान गई बहिना, ये दो अभी बाजारिया में बेचबै सामान। प्यास के तिरखा से भी लागल है गुरुदेव, पानी पानी तरसल छे प्रभु, पानी कहीं नहीं मिलल छे गुरुदेव। कोना के बजाओ ईश्वर, आइए आइए हे बजाओ हे प्रभु। हेलो। यही दिन राति लाय ब्याही ब्याही आई बड़ जाल कैया। ये पानी नहीं ये मिलैया, ये यही यही अइला घर में या। आइए आइए हरे गुरुदेव गए छोड़ी सब गए, गए गए केले सामान उगा, सामान सब उगा ए, मैं बाजार में पहुंच गए प्रभु। आइए आइए। ए मैं बाजार में एक भाई साहब के देख रहे सामान बेच रहे थे गुरुदेव। पहले ओए भाई साहब के बाजार छे सर। ओ भाई साहब की बात है बाबा? कथी लेबा, कथी लेबा बाबा, कथी लेबा? सीताराम राम राम। ए भाई साहब देव के प्रवेश करे छे भाई साहब। गे छोड़ी गए, गे बोहनी पर गई क्यों हरका देबे तू? बेसी छोरी छोरी नहीं का। छे छौरी त कथि कहियो छाड़ा। रे तोरा नाम धकरी कहो हैं? नाम धक कहै छियो। तोरा जे छड़ा छड़ा कहू तब। हमरा चुपचाप गई किया ले बोहनी पर हरको नहीं से कहै छियो। कह तोरा गई की किया? चुपचाप बैठो या। ए बाबा राम राम। कथि लेबा बाबा? ए भाई साहब। हाँ। ए बाजार में अपने कौन सामान बेचो छे भाई साहब? बाबा हमरा हो 5-7 रंग के आइटम। अच्छा। बोहनी पहल लेबा तो देखा देबो, आ नहीं लेबा तो नहीं देखबो। सीताराम पर तो सामान के तो ना बतक भाई साहब। ल लेबो कि नहीं बाबा? राम गे छोड़ी गे, गे छोड़ी। चुपचाप बैठबे कि नहीं बौआ? के तार देबो। ई सब छौरी उकपाटिए चलि जाइ छै बाजार में गे। ए बाबा, चल चल, खड़ा हुआ, सामान देखबै छियो। बाबा हाँ, तो हमरा लग बहुते सामान। पहले तोरा तीने गो आइटम देखा दे। देख रहा है? अच्छा। आई में है चिल्लर के दूध, आई है बिलाई के सींग, बुझला? अच्छा। एकर प्रमाण तोरा बुझल है? कुछ मालूम नहीं भाई साहब। अगर तोरा देह में फौसरी फांसरी भ जाता, चाहे आँख उठ जाता, एक चम्मच बिलाई के सींग, एक चम्मच चिल्लर के दूध, 7 गो मरीज के जोग धा के आ रवि मंगल के सिलौटी पर पीस के आ देह में जो लगा लेबा तो फौसरी फांसरी छूट जातो आ सौसे दे कोढ़ी फूट जातो। अलाख रंजन। ए भाई साहब, हाँ। इस सम्मान के साथ जो महात्मा की करता भाई साहब, ओ सम्मान रखा कपड़ा भाई साहब। नहीं लेबो बाबा। सीतारा। ऊ नहीं लेबा त इहे ला बाबा। ओ सामान के तो प्रणाम रख भाई साहब। यहाँ बाबा देह में के चश्मा, एकर प्रमाण बुझल? कुछ मालूम नहीं भाई साहब। जाड़ा में पहनबा 6 महीना दे रहो तो गरमाइले, गर्मी में पहनबा घाम से भीज जातो दे रहो तो ठंडा ले। ए भाई साहब, हाँ। ओ सामान रखा अपन। लला बाबा, तोरा देह में बस सूट। हेलो बाबा। राम राम। तू नहीं लेबा तो जाइ छी लुचिया छड़ा के दे देबे। ले ले ले। गए गए छौरी साहब, गए गए छौरी साहब, गए गए किया ले देखी गए। हे सामान हो तो निमन तो गई की चप उठाओ, आ नहीं हो तो निमन तो छोड़ के चल जाओ। हे सर, एक बहन के देख रहल छे गुरुदेव, पलो बहन के बुझा रहल छे। ए बहन अपने ओ बा, ओ बा, गे छौरी गे छोड़ लगे, गे छौरी गे, गे मां को कहियो उठी लागे लगे, गे छोड़ लगे। ओ बा, ओ बा, गे छोड़ लगे छौरी गे। ओ बा, ओ बा। रे खकेटा रे, हमरा त बाबा बजल के हम बाबा ला जाय छलियो। नहीं नहीं, हम बीच तोरा तो की करत चलली? हम तोरा पूछो छु, बाबा जे बोलल कवा तब बाबा से वो नहीं लगाबे हवा कि तू घस काट घस काट तो हमरा जे पत पूछ दैया के आदमी सबके हम अपना केकरो नहीं जगह पर छी बैठल आ तो दौड़ के ओतऽ से आले है। अरे हम केकरो आँय? पूछा वाला काम नहीं कर छी, तो पूछी। पूछा वाला काम नहीं करे छी। ना तो अइले है बीच में। ई सब काम अई बाटी टीचर बाबा जी के काम है। अई बाबा जी हमारा यानी बाटी टीचर तोरी गांव में लाठी कर कि भाई साहब हम तोरा पूछे छियो लेबा ओनी कि घास काट घास काट घास काट तो ए भाई साहब तरतरा देबो से कह दै छियो। छोट मोट बाजार छै भाई साहब, सारा दुनिया के सामान बच्चे बाजार में करे। और भाई साहब पीछे दुकान छन। पहला तोरा बाप के जमीन में धैले छियो, ई ठेकेदार के जमीन है। ओ बाबा ए बहन ओ के लेवे लला का? अपने बाजार में कौन सामान बेचे वाली में से बहन? देखा ए सवेर पहर के टाइम है, यदि हम तोरा सदा के नाम बताबियो तो लेवा पड़ता ले भाग। पहले तो सामान को तो नाम बताबे बहन। देखा हमर सदा यह है कि कनी सूत और कनी दही। कथी कहलिया?